छुम छुम छना नाना बाजे गाना पाती गोसाई छुम छुम छना नाना बाजे गाना पाती गोसाई छुम छुम छना नाना बाजे गाना पाती गोसाई। जय हो लक्ष्मी गणेश की जय हो, लक्ष्मी गणेश की। दुनिया में कोई केकरो नहीं, कोई केकरो नहीं हैं। अगरबत्ती खत्म भ गेल हन तऽ मोमबत्ती से देखियौ काज चला रहलियै हन। दिया बिस्कुट। एकटा डिबियो बारैत रहियै तऽ धोथिया के बेटा सब की केलक, तेल के गेलन उठा के लऽ कऽ पार कऽ देलक हैं। एना हमरा बीरो बात बीरो बात केने रहै। जय हो लक्ष्मी माता। हमरा दोकान के दनदनबैत रहब ताकि हमरा जे इएह से 2 गो से 4 गो, 4 गो से 6 गो होइत रहे रुपैआ, आ कमा कऽ जे है खाइत रही। दुनिया में कोई केकरो नहीं, इएह दोकान के सहारे जी रहली हन जे 2 गो रुपैआ कमा कऽ जोगा कऽ धरै छी, तब जाके अपन नून तेल चाय खैनी बीड़ी सिगरेट। की कहलियै? पार्ले जी 5 गो दू ना। 5 गो पार्ले जी लेबै। हाँ, दियौ। पहिले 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 सामान दू ना तब। धोथिया के धिया पुता सब आबै है, उधारी खा कऽ चलि जाइ है कनिया, आ पाइ नहि दै है हमरा, ताहि दुआरे हमरा शक बुझाइत रहै है कि हम लऽ लेब, हमरा पाइ नहि दे। पहिले बतैयौ तऽ। पहिले। एना कौन भेलै हन? लिअ दिअ 5 गो पार्ले। 5 गो पार्ले जी। 2 3 आ 2 5 6 2 8 2 10 11 2 13 14 15 पंतिया 15। ठीक ठीक कन्या। हाँ बोलू ना। और सब हाल समाचार अहाँ के ठीक है कि नहीं? हाँ सब ठीक है। बउआ सब ठीक है? सब ठीक है। हल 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 कोनो चीज के जरूरी पड़तै तऽ हमरे दोकान में आयब। ठीक है। बुझली? ठीक है। हाँ एतऽ झाल मुरही है, तेरे मेरे से बेच रहलियै हन। अच्छा। सरफ एक साल जे एक बेर एक चुटकी धऽ देबै डोल में, हाँ। एक जग पानी में, हाँ। आ एना एना के फलहारबै खाली फेने निकलै है। अच्छा ठीक है, तऽ जाइ छी हमे आब, हाँ? आ कपड़ा धेबै ओकरा तऽ मैल पूरा निकालि दै है। बुझियौ इएह बेचारी नीक आदमी छलै जे नगद कैश दऽ कऽ तब गेलखुन हन। आ धोथिया के बेटा सब अबै है हमरा दोकान के जेना मजाक समझ लेलक हन। जोड़ैत जोड़ैत हमरा अपने ढोरी ढीला भेल है, आ तैयो सामान घटल है। बाबूजी। सुपर स्टार सिगरेट से नहीं है। बाबूजी। चम। आई की बात है, की बात है ये? एक गो पार्ले जी बिस्कुट देथिन ना। एगो पार्ले जी बिस्कुट? हाँ। पहला पहला दै छियनि पैसा, पहले देथिन ना। मुँह उठा कऽ दौड़ कऽ चलि अबै छी अंगना से काम धाम छोड़ि कऽ। आँय खाना पकलै की नहि घर पर? खाना चढ़ल है, जल्दी देथिन ना, जड़ देते सब्जी। बुझियौ बिस्कुट के खेतै ये? के खेतै बिस्कुट? हम खेबै। पाइ लगबे टा कोना? हाँ दऽ देबै। हलिया। बाबूजी। पाइ लाउ, 3 रुपैआ। पाइ लऽ कऽ नहि आयल छी, कहलियै हन घरे दऽ देबै। की कहलियै? पैसा घरे दऽ देबै हिनका। जा, जा, जा एतऽ से। सिखबै छथि का से कमा कमा के दैये, थकी दै अपना घर में पेटी में रखैया जोगा का, आँय जे बुढ़बा देख नहीं ले, आ एतऽ अबैया उधारी खाय ले, उधारी खाय ले। जा जा हम नहीं देब। कोई बात नहीं, हमरो टाइम एतै, हम रोटी पर नून धऽ देबै, मिर्चा धऽ देबै, दऽ देबै हिनका, खाइत रहथिन सुसुआ सुसुआ कऽ, तरकारी देबे नहि करबै हिनका, लैत रहथिन, चुपचाप बिस्कुट देथिन। हम कहै छी उधारी हम सामान नहीं लगायब। हाँ, तऽ हम कहाँ कहै छियै, हम घरे सामान वाला हमरा बात कहै है। हम हिनका घरे पैसा दऽ देबै ना, देथिन ना बाबूजी। तरकारी जेठ दिन चढ़ल है तरकारी। बुझियौ तऽ ई पुतहु है कि जीव के जंजाल है। दे देथिन ना। आँय? हम जाइ छी तरकारी जड़तै। हलिया। अपनो पुतहु से लोग केना करे है, जेना अपन हम पैसा दुश्मन जे है। रहियै। सब हम पैसा धरै छथि का हम तऽ हिनकरे पुतहु छी तैयो पैसा लेथिन। रे छोड़ू ना, अपन की अथी फ्री में दऽ दू अहाँके? हम अपना अपना ये लोग जिये है का। हाँ, कोई बात नहीं, अबथिन घरे हम फ्री में बना के खिबै छी, हमहूँ हिसाब लेबै। अबथिन घरे कनी। हमरा ये अपने बंडी फटल है, तकर जे है सियाबे के पाइ नहि भऽ रहल हन। हैं, आ ई सब टाटक के ने टाटक बुझियौ। हैं, अखन तक जे है एके गो ग्राहक। कहाँ गेला हो ढोरवा काका? हैं, उहे ठकै छै बच्चा आर के कि टूटल फूटल मोमबत्ती दऽ दै छै। देखा तऽ। की भेलै फ्री बौआ? के पैसा ले हन तू, पैसा लौटावा चुपचाप। बौआ हे देखी, अरे कनी जे है मोमबत्ती के डारे न मसैक गेलै हन, हैं, ताहि दुआरे 3 रुपया में देलियौ हन। आ ओना सोझ वाला लिट्टी टाइट वाला तऽ ओकरा 5 रुपया लै छियै। उ सब हम नहीं जानिए, तू हमर पैसा लावा। 3 रुपया में तोरा मालूम है कि नहीं एगो बिस्कुट आ जाए है? तऽ बिस्कुट आ किया नहि लेला आँय? क्या हमरा बिस्कुट के जरूरत नहीं है, घर में मोमबत्ती के जरूरत है तो रे मोमबत्ती ले। रे, अपना जान के हम दऽ देलियौ सस्ता सामान। हैं, वएह ने बड़का वाला है। लॉस तऽ हमरा भऽ रहल हन कि महंगा खरीद लिए आ सस्ता में बेच रहल छी। डार कनि टूटि गेलै मोमबत्ती के ताहि दुआरे। हमरा उ सब नहीं चाहिए, हमरा पैसा लावा नहीं तो देखै सामान ले छी। लावा। सब लड़बड़ लड़बड़ कऽ रहलै हन, लड़बड़ लड़बड़। की कहै छै, सब लॉसे में है। चल ने, 2 रुपैआ के हिसाब दऽ दिहन हल। नहीं हो, हम नहीं जाए, पैसा लावा हमर। पैसा दियौ। ए पे तो सुति रहल होबू तब। हे बता छै, हम किया सुति रहबै? तू एना नहीं खाय समझे नहीं वाला। लेबा तन जे हटा हटा। तू अलुआ कर। ऐ ऐ ऐ ऐ ऐ ऐ रे बेट खौकी के बेटा रे, नीम धनिया देखब त हैं दोकान के संगे मना करतै। हम्म? बाबूजी। कन्या। हाँ। रे उठा जे भागल हन का कुरकुरे के लच्छा लऽ कऽ, से देखलियै हन? केकर बेटा छलै? हम की जानलियै, हम तऽ कनिया मनिया भेलियै, मुँह झाँपने रहियै, हम नहि देखलियै। कहलियनि कि जे हमरा घरवला ला एगो चिनौटी देखथिन। अरे पहिले हमरा बात के पहिले जवाब दू। हैं, आइए दोकान हम खोलने छी का पूंजी फंसा का, आ से देखियौ अखने उठारा जे टूटला मोमबत्ती दऽ गेलै आ सामान लूटि कऽ भागि गेलै। सुनथिन, ओ तऽ जे छै अपन फरियाबैत रहथिन, जल्दी देथिन ने एगो चिनौटी। चिनौती कोन वाला लेबै? और नीक वाला देथिन, एगो पनामा जे सिगरेट होइ छै ओहो देथिन हमरा से ले। कनिया। आँय? चिनौती तऽ स्टील वाला खत्म भऽ गेलै। अच्छा। एके गो प्लास्टिक वाला बचलै हन, बुझली? हे घर वाला के कहबै एहि कत्ता से उंगरी कऽ कऽ खैनी निकाले ला, बुझलियै? आ एहि कत्ता से जे है उंगरी कऽ कऽ जे है चूना निकाले ला। अच्छा, ओ खाइ छथिन, हुनका सब पता छै। खाइ। एगो पनामा सिगरेट के देथिन डिब्बा। पनामा सिगरेट? हाँ। खा लिया, धरो। और कहलियनि कि एगो फेरो लवली देथिन। फेरा लबरी? हाँ, हैया माथे पर छनि। फेरो लबरी देखियौ महगा भऽ गेलै हन। पहिले 5 रुपैआ में अबैत रहै, अभी 8 रुपैआ में दै छियै, 10 रुपैआ में। हाँ। कतनो 10 रुपया रहै, 20 रुपया रहै, लेकिन जतबे कहै छनि देथिन ने, हिनका पैसे से नहि मतलब छनि। अहीं सन सन ग्राहक हमरा जे है दोकान पर अबै के चाही। आइ जे कहै छियै से अहाँके हम दऽ दै छियै। हाँ। आ अहूँ पाइ हमरा दऽ छैहे दै। कि अहाँ तऽ इहो तऽ कतौसँ खरीदे के लाबै छथिन, पूंजी लगबै छथिन ने। देखियौ, तऽ कोना नहि हम देबै? सब आदमी ई बात बुझबे नहि करै है। अच्छा। की कहै छी कनिया आइ? बाबूजी। कहलियनि एगो ओ जे मूंग वाला दालि वाला होइ छै। मूंग वाला? हाँ, से एगो दऽ देथिन। ए हमरा मूंग वाला से बढ़िया तऽ ई जे है टेढ़े मेढ़े जे खेबै, हाँ। बुझली, तऽ मुंह में जखने देबै कि कुरकुरा जायत आ तेहन चहटगर लगै है, ओहन तऽ तरकारियो घर पर बनेबै तऽ नहि नीक कहलियनि तऽ बनत। ई तऽ हम खा लेब, हमरा घर वाला के फरमाइशी छै, दऽ देथिन एगो मूंगो वाला। मूंग वाला? हाँ। मूंग वाला कहाँ है? ये या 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 लो, रख। हाँ, आ कहलियनि कि आइ, रुक, सामान पहिले देखे दियौ हमरा। दूगो पारले जी देथिन ने तब मिलथिन। देखो से सामान देखो, हमरा गिनती करे पड़ै है का। या गिनती कऽ लेथिन, दूगो पारले जी। दोसरा ग्राहक सब अबैया, घोलटा दै है बात के। अच्छा, ई पहिले कहथिन, एतेक दिना हिनका दोकान मे एलियन सामान ले, कहियो हम घोलटेलियन हन? 5 के पूंजी आ दूना लगबै छथिन 10। तऽ आ 10 रुपैआ 20 आ 10 रुपैआ 30 आ ई भेलै 5 रुपैआ, तऽ अहाँके जे है आ ई 35 आ 5 रुपैआ ई भेलै 50 रुपैआ दियौ मिला जुला के। 50 रुपैआ? आ हाँ। ठीक छै, दै छनि बाबूजी। कहलियनि की सब दिन अबैत रहब हमरा दोकान पर। आहा, बुझली? हम किया नहि एबै? कहलियनि की बाबूजी हें, जे 50 रुपैआ की रखथिन, पहिले हमरा सामान रखऽ देथिन तऽ बताबै छियै। सब गिनती के साथ रख लिअ। हँ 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 हँ, कहलियनि की हँ हँ एते बूढ़ सूढ़ भऽ कऽ दोकान चलबै छथिन, हमरा तऽ बड्ड माया लगैया। की करथिन, 50 रुपैआके बदला 100 रुपैआ रखथिन। की कहै छी कनिया, पापी पेट के चलते तऽ कुछ करे पड़तै ने। हँ हँ आ हाथ पैर जे नहि लड़बै तऽ के दूगो रोटी देतै? अहीं छैहे की। के देतै? लेथिन 100 रुपैआ, बूढ़ सूढ़ भऽ कऽ अथी करै छै, दूगो जा। पैसे लेने। 50 रुपैआ ने भेलै हमर आँय। कहलियनि 50 रुपैआके तऽ सामान देलखिन आ 50 रुपैआ हमरा माया दया लागि गेल, हमरा तरफसँ ई राखि लेथिन। बूढ़ सूढ़ भऽ कऽ ई दोकान दौरी खोलले से छथिन। बात है। हँ। हे ठीक छै। भगवान, आँय, केहन केहन दाता लोक के भेजै छक हमरा दोकान पर आँय। बाबूजी सुनथिन ने? जय हो। बाबूजी। जय। आ ई बात कतहु बाजथिन ने जे ओ कनिया आयल रहे एते पैसा लगा कऽ देलकै, कतहु नहि बाजथिन। नहि तऽ देखियौ अहाँ के हमरा बात बात जे रहतै बीचे में हँ, रहतै। नहि तऽ हमरा घर परिवार वाला देखते से हल्ला छथिन। के पता नहि ठीक लगतै। छै, हम जाइ छी। जा जा जाउ, अहाँके धिया पुता घर वाला सब ठीक रहत। देखियौ आँय, केहन केहन दानी लोक अबै है जे 50 रुपया के सामान रहै है, बेचारी 100 रुपया दऽ के जाइ है। आँय, हँ, आइ के जे बिक्री खत्म भऽ गेलै, आब दोकान के बंद करै छी, आब जाइ छी घर। अरे बाप रे। जय हो, जय हो लक्ष्मी माता। आइ के जे बहुनी नीक केल हन, अहिना सब दिन हमरा जे है अथी करैत रही हँ जे दोकान हमर दनदना का चलैत रहा। जय हो तुलसी मैया, जय हो। कनिया, कनिया। हाँ बाबूजी। कनि गल्ला के पैसा कनि गनियौ तऽ, दोकान वाला के दिए के है का, गनबो नहीं केलिए। हमरा राति के कनि जे कम सुझाई है ना हैं, ताहि दुआरे हमरा गिने में दिक्कत भऽ जाइ, कनि गिन के देखाउ। एगो बिस्कुट गिन लै के छी तऽ देखाउ। पैसा मांगैत रहै छथिन। पूंजी तऽ के गिन के पैसा पूरा पुरलै कि नहि से देखियौ। एना किया यहाँ निहार कऽ देखै छियै? रुकथिन ने। अहाँ के आँखि बाबूजी। कमजोर है की? नहीं बाबूजी, हमर आँखि किया कमजोर होते? बाबूजी। हाँ। अते पैसा तऽ ठीक छै, असली छै, लेकिन ई जे 100 रुपया है, ई हाँ। तऽ नकली है। नकली है? हाँ। कन्या, ई कोन बात बोले छी? गांधी जी के चश्मा उल्टा लागल है की? नहीं बाबूजी, गांधी जी के चश्मा तऽ सीधा लागल छै, लेकिन एहिमे लिखल छै मनोरंजन। मनोरंजन? हाँ। जा ई पैसा पैसा नकली छै, के देलकै हिनका? रे नकली केना है? आँय, ठुए ठके ओ बेचाई देलकै हमरा 100 रुपैआ आ 50 रुपया के बेचारी सामान लेलकै। आँय? अच्छा, सामान लेलखिन 50 रुपया के। हाँ। आ देलकै हिनका 100 रुपया। 100 रुपया देलको। अच्छा, तऽ केकरो लग पैसा फ्री में आबे है जे हिनका दऽ देतै पैसा बेसी? जा। के जा जा जा, ओ बेचारी बड़ा बोली के स्वभाव के लोक है वो। आँय? हाँ, तो कोई बात नहीं, लथिन, रखथिन। एते पैसा असली छै, एते पैसा नकली छै, रखथिन। नकली है? नकली पैसा छै नी। जा कन्या। हाँ। रे हमरा देखे में धोखा तऽ नहीं भऽ गेल? नहीं बाबूजी, हिनका धोखा होते हमरा धोखा होता है? हम देखलिए नकली पैसा छै, देखथिन अखन तऽ हिनका हम बताबै छियै। ए एहि चश्मा पैसा के तऽ साइज देखथिन आ ओहि पैसा के साइज देखथिन, कते छोट नंबर है। गांधी जी तऽ चश्मा सहिए में पेरने है तऽ फेरो नेपाल। हाँ, नापथिन, देखथिन कते अरे छोट है। बा देखथिन, एते के छोट है ई। ये नकली सहिए पैसा में छै। पाई छोट है ये। नकली पैसा है, त्यां दुआरे छोट छै। देखियौ, देखियौ हैं। लेथिन। ओ धोछिया मौगी के ई मजाल हैं कि बूढ़ के देख के जे ठके के काज केलक। कनिया, हम के छोड़बै देलकै नहीं। हिनका पैसा? हैं रे, उएह तिन्ही टोल पर वाली नहीं है ललमुनिया देवी जे मुखिया में खड़ा भेल रहे? बुढ़वा दोकान खोले छै, असली और नकली। पहचानबो नहि करै छियै जे कोन डुप्लीकेट पैसा छियै आ कोन ओरिजिनल पैसा छियै। लेकिन हम तऽ ठकि लेलियै, 50 रुपैआके सामान लेलियै आ 100 रुपैआके देलियै डुप्लीकेट। लेकिन एकदम खुश भऽ गेलै। एना आब रोज जेबै आ अहिना कुरकुरा, बिस्कुट, सर्फ, साबुन, फेरो लवली सबटा फ्री के लऽ एबै अपना से लए एतऽ तक। के छियै, के अयलै से नहि जानि। के छथिन, के छियै? है है, अहाँके कनिको जे लाज बीज होइया कि नहि? है, होइया कि लाज बीज अहाँके? जा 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 बाबूजी। अपने मने की बुझै छियै अहाँ? पाइ वाली छियै? आँय, हम सब भिखमंगा भिखमंगा छियै? ई जे अहाँ नकली नोट हमरा जाकऽ दऽ देलियै कि बाबूजी राखि लेथिन, आँय, गरीब आदमी छी, अहाँके देख कऽ दया अबै है, आँय, हमरा यहाँ ई नकली नोट धऽ कऽ ठकि लेली। बाबूजी, हमर बात मानथिन, हम नकली छियै और नकली नोट हिनका दै वाला छियै, एना भइए नहि सकै छै। हिनका भूल भऽ रहल छनि, केओ आदमी आबि कऽ डुप्लीकेट पैसा दऽ गेलनि हन। रे, उ तऽ हमर आँखि तखनी धोखा खा गेल। उ तऽ पुतौआ के नहि देखैतहुँ तऽ हम ई पैसा के चपट के घर में धऽ दितियै, आँय। लेकिन ओ वक्त पर बेचारी जे पैसा के पूरा निहार के देखलक हन, ताहिमे मनोरंजन बैंक लिखल है। आँय, देखू, के बुझाय अहाँके? गे दाय, गे दाय, हमर घरवला जे काम कऽ के आबैया तऽ देहारी जे मिलै छै से कर करौआ 500 2000 के। हमरा यहाँ मामा के खिस्सा नहीं सुनाओ। लाओ हमर सामान, सामान हमरा वापस करू। सिखबै छथि का हमरा? ई बुझलखिन कि बुढ़बा के ठकि लेलियै। लाओ हमर सामान। बुझियौ तऽ, हैं, ई केहन है का ठक ठठेरी वाला आदमी जे सबटा सामान हमरा जे नकली पैसा से खरीद के लऽ आयल। निकाल। दै छियनि। निकालू नहि, पूरा सामान ऊपर से सुधे सब तऽ हमरे सामान है यहाँ का। सुनथिन, पर्स नहि। ए, छोड़ू छोड़ू बा। हमरा सिखबै छथि का? बुझियौ तऽ केहन छिछा बिछा के लोक है आइ काल्हि के समाज में। हैं, ई बूढ़ पुरान लोक के ठकतै? सब्सक्राइबर बाबू, देखलियै हम केना ठका गेलियै। रे बेटा, बूढ़ पुरान छी, नहि सुझाइ होइ है, नहि कुछ देखाइ दैए, ताहि दुआरे ठका गेलियै। लेकिन अपने सबके कहै छी कि अपने सब सचेत रहब, नहि तऽ एहन एहन लोक समाजमे जे बहुत है का, आँय, तऽ नकली पैसा दऽ कऽ अहूँके ठकि लेत। ताहि दुआरे सचेत रहब आ पैसा जे है देख कऽ लेल करब, नहि तऽ हमरे नहि तऽ अहूँ ठका जायब।